नमस्कार, हम रामकरण अहाँ सब गोटा के स्वागत करै छी स्टडी सर्कल परिवार में। उम्मीद करै छी अहाँ सब बढ़िया हो और अपन सपना के साकार करे के लेल मन लगा के पढ़ाई कर रहल हो। चलू आइ के जे क्लास छै बहुत ही मजेदार क्लास छै। आइ के क्लास में अपना सब गोटा क्लास 10वीं के मैथिली के गद्य खंड के चौथा चैप्टर, जे चैप्टर के नाम छै चंद्रमुखी, ओकरा बारे में पढ़ब। और इस चैप्टर में अपना सब एक माँ के ममता के बारे में, एक माँ के अपना बच्चा के प्रति की स्नेह होइ छै, एहि के बारे में अध्ययन करब। ठीक छै, तो चलू शुरू करै छी। तो एक बेर सबगोटा बतायब कि चैप्टर के की नाम छै। चैप्टर के नाम छै चंद्रमुखी। चंद्रमुखी के लेखिका के छै लिली रे। तो जेना कि अपना सब जनै छियै कि कोई भी चैप्टर शुरू होइ छै तो सबसे पहिल भाग जे होइ छै ना अपना सब गोटा के, ओ होइ छै अहाँके चैप्टर के परिचय। और परिचय में अपना सब गोटा लेखक लेखक के बारे में जनै छियै। तो आइ के क्लास सो लेखक के बारे में छै। तो अहाँ सब क्लास के पूरा करब और एकदम ध्यान से देखब। ठीक छै, अगर क्लास बढ़िया लगे है तो अपन मित्र सबके सेहो शेयर करब, लाइक करब और सब्सक्राइब करब। ठीक छै, तो चलू शुरू करै छी। एक बेर और बताओ कि अपन चैप्टर के नाम की छै? चंद्रमुखी। लेखिका के छै? लिली रे। चलू शुरू करै छी। तो जेना कि जनै छै लिली रे के बारे में, लिली रे के जे जन्म छै ने बुआ, ओ 26 जनवरी 1933 ईस्वी में भेल छलै। कहाँ भेल छलै? रामनगर। अब रामनगर कहाँ छै? पूर्णिया जिला में, यानी बिहार के पूर्णिया जिला में लिली रे के जन्म भेल छलै। ठीक है, कहिया भेल छलै जन्म? 26 जनवरी 1933 के। ठीक छै, याद रखब। एतऽ से ऑब्जेक्टिव में पूछल जाइ छै कि बताओ लिली रे के जन्म कोन गांव में भेल छलै, तऽ अहाँ सब कहि सकै छियै रामनगर में भेल छलै। कोन सा जिला? पूर्णिया जिला में। कहिया भेल छलै? 26 जनवरी 1933 ईस्वी के। ठीक छै, चलो और आगे देखियौ। लिली रे के एकटा बहुत चर्चित मैथिली कथा, यानी मैथिली में एक बहुत ही फेमस एकटा कथा छै। ओहि कथा के नाम की छै? रंगीन पर्दा, जे बहुत ही फेमस छलै, अपना आप में बहुत प्रसिद्ध छलै। ठीक है, तो अगर अहाँ के एग्जाम में पूछल जायत कि बताओ लिली रे के बहुत चर्चित कथा कोन छै, अहाँ कहि सकै छियै रंगीन पर्दा। ओहि के बाद इनकर बहुत सारा उपन्यास छै। उपन्यास में कोन कोन छै? मरीचिका छै, पटाक्षेप छै, उपसंहार छै। ठीक है, तो याद रखब मरीचिका के लेखक के लेखिका के छै? लिली रे छै। पटाक्षेप के लेखक के लेखिका के छै? लिली रे छै। और उपसंहार के लेखिका के छै? तो लिली रे छै। तो इहो तरह से अहाँ के सवाल पूछल जायत। और की पूछल जा सके? पूछल जायत कि बताओ लिली रे के प्रमुख या प्रसिद्ध उपन्यास कोन कोन छै। अहाँ कहि सकै छियै मरीचिका, दोसर की कहि सकै छियै पटाक्षेप, और तेसर उपसंहार। ठीक छै, समझ में आबि गेल हो? ठीक है, अब एकटा बात जे बहुत ही इम्पोर्टेंट छै, एकदम बढ़िया से ध्यान रखब। इम्पोर्टेंट की छै कि साहित्य एकेडमिक पुरस्कार लिली रे के जे मिलल छै, ओ कोन उपन्यास पर मिलल छै? तऽ मरीचिका पर। कथी पर? मरीचिका पर। तऽ याद रखब, अहाँ सबसे एग्जाम में इहो पूछल जायत कि बताओ मरीचिका पर लिली रे के कौन सा पुरस्कार मिलले, तऽ साहित्य एकेडमिक पुरस्कार मिलल छै। ठीक है ना, समझ में आबि गेल? चलो आगे ध्यान देबै। अगला की छै? सम्मान प्रबोध साहित्य मैथिली पर, प्रबोध साहित्य मैथिली के सम्मान सो अहाँके लिली रे के मिलल छै। ठीक है, और वर्तमान में लिली रे कहाँ रहै छै? लिली रे रहै छथिन दार्जिलिंग में। दार्जिलिंग कहाँ छै? वेस्ट बंगाल में। तऽ समझ में आबि गेल होत कि लेखक के सारा जानकारी अहाँके मिल गेल होत। लेखिका, लेखक कहै छी, लेखिका के सारा जानकारी अहाँके मिल गेल होत कि लेखिका लिली रे जे छथिन हुनकर जन्म कहिया भेलै? तऽ 26 जनवरी 1922 में भेलै। कतऽ भेलै? तऽ रामनगर। रामनगर कहाँ भेलै? तऽ रामनगर में भेल छलै। कतऽ? चंपा। रामनगर कहाँ छै? पूर्णिया जिला में छै। इनकर प्रसिद्ध जे मैथिली कथा छै ओकर की नाम छै? अहाँ कहि सकै छी इनकर प्रसिद्ध मैथिली कथा, बताउ इनकर प्रसिद्ध मैथिली कथा के की नाम छै? रंगीन पर्दा। और ओहि के बाद अहाँके इहो पूछल जायत कि इनकर प्रसिद्ध उपन्यास कोन कोन छै, अहाँ कहि सकै छी मरीचिका छै, उपसंहार छै और एकटा पटाक्षेप छै। ठीक है, मरीचिका उपन्यास पर लिली रे के साहित्य एकेडमिक पुरस्कार भेटल छला। ठीक है, और वर्तमान में लिली रे कहाँ रहै छै? दार्जिलिंग में रहै छै। और मैथिली प्रबोध साहित्य यानी नहीं प्रबोध साहित्य मैथिली के सम्मान सेहो लिली रे के मिलल छै। ठीक है, अब जेना कि जनै छी चंद्रमुखी एक कथी छै? कथा छै। तऽ अहाँके पूछल जायत चंद्रमुखी कौन सा विधा छै, तऽ अहाँ कहि सकै छियै चंद्रमुखी जे छै ने ई कथा छै। कथी छै? कथा। एहि कथामे अहाँ की जनबै? ई कथामे अगर ई चंद्रमुखी जो कथा छै एहिमे की पढ़ैके छै, की जानैके छै? देखियौ, चंद्रमुखी कथामे मायक त्याग, एक माय के, एक माँ के की त्याग होइ छै और ममता एक करुण कारुणिक चित्र प्रस्तुत कयल गेल अछि। यानी एहि जे चंद्रमुखी कथा छै एहि कथामे माँ के जे त्याग छै, करुणा छै, स्नेह छै, नहि एकर चित्रण कयल गेल छै, इनका बारेमे बतायल गेल छै। ठीक है, भारत में संतानक लेल माय, भारत में खासकर अपना भारत में, भारत में संतानक लेल माय ममताक मयुजसा, वात्सल्यक वाटिका और स्नेहक सुख सदन मानल गेल अछि। अहाँ जनै छियै कि अपना भारत में माय जे छथिन ने, माय यानी माँ जे छथिन ओ अपना संतानके लेल सब कुछ त्यागि दै छै, हर सुख त्यागि दै छै, अपने तऽ कष्ट काटि लै छै लेकिन अपन बच्चाके कष्ट नहि काटै दै छै। कहै छै ओ अपन संतानक लेल त्याग करबाक लेल हमेशा तैयार रहै छै। नहि, माँ जे छै ने अपन संतानके लेल त्याग करैके लेल हमेशा की रहै छै? तैयार रहै छै। ठीक है, तऽ अहाँ मोटा मोटी समझि गेल होबै कि एहि चैप्टरमे अहाँके की पढ़ैके छै। एहि चैप्टर में अपना सबके की पढ़े के छै? एक माँ के की स्नेह छै, एक माँ की त्याग करे छै अपना पुत्र के लेल, अपना बच्चा के लेल, नहीं ओकर चित्रण कयल गेल छै, उनका बारे में एकदम बढ़िया से बतायल गेल छै एगो कथा के माध्यम से। ठीक है, कहै छै संपूर्ण कथा में लेखिका अत्यंत मार्मिक ढंग से संतान स्नेहक चित्रण उपस्थित कयने छथि। और संपूर्ण जे कथा छै ने एहि कथा में एक लेखिका जे छथिन यानी लिली रे जे छथिन ओ माँ और पुत्र के बीच में जे स्नेह छै, माँ के जे बेटा के लेल त्याग छै, ओ तमाम चीजों के चर्चा केने छथिन एकदम बहुत बढ़िया ढंग से, एकदम अहाँ कहि सकै छी इमोशनल तरीका से। ठीक छै, एहि चैप्टर में मुख्य रूप से दूगो किरदार छै। एकटा किरदार छै के, एकटा किरदार जे मुख्य नायिका छै ओ छै अहाँके चंद्रमुखी, और दोसर उनकर बेटा जे उनकर नाम की रहै छै? फूल रहै छै। तऽ इनका बारे में एकदम डिटेल से अपना सब जे छै ना अगला क्लास में जानब। तऽ अहाँ सब तब एते अहाँ सब नोट कऽ लेब और उम्मीद करै छी अहाँ सब गोटा के ई जते अभी बतेलहुँ हन सब समझ में आबि गेल। एहिके बाद जे अगला क्लास होतै ओ क्लास लघुत्तरीय और दीर्घोत्तरीय के होतै। ठीक है, ओ लघुत्तरीय और दीर्घोत्तरीय में अहाँ एकदम बढ़िया से यानी लघुत्तरीय और दीर्घोत्तरीय अपना सब ओते बढ़िया से करबै कि अहाँके ई पूरे कहानी, ई जे पूरा कथा छै ने, पूरा कथा समझ में आबि जायत। ठीक छै, तऽ तब तक के लेल तब तक के लेल जाइ छी, तऽ फेर मिलै छी अगला क्लास में। तब तक के लेल जय हिंद, जय भारत, जय मिथिला। अहाँ सब एकदम मोन लगा के पढ़ाई करू। ठीक छै, चलू मिलै छी।